सुन पगली गे पागल कहैया जमाना, सुन पगली गे पागल कहैया जमाना। मन होइया मर जैतौं नहीं त जहार खैतौं, मन होइया मर जैतौं नहीं त जहार खैतौं। लोग के सुनी सुनी ताना, सुन पगली गे पागल कहैया जमाना, सुन पगली गे पागल कहैया जमाना। किया कान रहल छी अहाँ? केना नहीं कानू, हमरा डर लगैत रहे कि कभी कहीं अहाँ से बिछड़ नहीं जाए। देखे छी जमाना कैसन है, प्यार करे वाला के नहीं मिले दै छी कबो, एहि के चलते हमरा बहुत डर लगैत रहे। केहन बात अहाँ बाजि रहल छी रे, दुनिया इधर से उधर भ जेतै लेकिन अहाँ से हम अलग नहीं भ सकै छी। अरे अहाँ हमरा छोड़ के बॉम्बे चलि गेल छली, पता है हमर दिन रात केना कटै छल, अहाँ के नहीं देखे छली तऽ तनको मन नहीं लागै छल। अहाँ के चक्कर में गाछी खेती कतौ कतौ नहीं बोआइ छलै, रात के खाना नहीं खाइ छली, हमरा नींद नहीं आबै छल। अहाँ के की पता कि प्यार कैसन होइ है। घोसकी वएह खातिर तऽ हम बम्बई से जे फैक्ट्री में काज करैत रही ओ फैक्ट्री छोड़ के चलि एलहुँ। ताहि दुआरे हमरा बाप तऽ तते हुरियाठैत रहै है कि सरबा काम काज छोड़ कऽ और भरि दिन घरे पर रहै है पड़ल, काम काज नहीं करै है। लेकिन की करू, अहाँ से जे प्यार भऽ गेल छै राति दिन अहीं के बारे में सोचैत रहै छी हम, राति दिन अहीं के बारे में खाली सोचबे करबै कि किछु करबै, ई नहीं कि अहाँ के सोचे के चक्कर में हमर शादी हो जाए, हम दोसरे के संगे दोसर के घरे चलि जाए। सरबा कतौ रहैये से नहीं कही, काम चोर जेता सरबा में टूर मारैत रहैये, पानि भेलै हन धान में खाद मारि दितै आ से में टूर मारि रहल जाय, आ बुढ़ारी में सब काम हम करियै से नीको लागै छै सरबा के। घोसकी हाँ रे, अहाँ के खातिर तऽ हम तऽ दुनिया से लड़ि जेबै का बुझलहुँ, लेकिन अहाँ से हम जे जुदा नहीं भऽ सकै छी। अरे तोरी के हमर बेटा तऽ तो या ई छौरी के कन्नो लाज होइ छै, हमरा बेटा संगे में के तास गाछ केने छै से। अहाँ खातिर तऽ हम केकरो से लड़ि जेबै। हाँ। चाहे बाप के किया नहीं मारे पड़तै, बापो के ठुर जाके मारि देबै हम। अरे तोरी के ई छौरी के चक्कर में पागल भऽ गेल छै आ तोम के जे बाप तोम के कंठ दाबि के मारि देबै, बाप रे बाप। आइए एना छुप छुप के कते दिन ले मिलबै आ बताउ तऽ है। रे आरो किसके प्लानिंग छै बुझलहुँ, एनते अहाँ सब दिन प्लानिंग बनबैत रहू आ कहियो नहि बने वाला है। हमरा अहाँ के प्यार मोहब्बत के बीच में हमर बाप आबि जाइ छै, अहाँ के my आबि जाइए, ताहि दुआरे अब अहाँ सबके प्यार मोहब्बत में जे बाधा पड़ैत रहैए हमेशा, तो हम विचार केलहुँ हन मन में कि दुनू आदमी जे है अतऽ से भागि चलू दिल्ली। हाँ इहे बात ठीक छै। अरे सरबा की बात छियै, भागि चल दिल्ली अथी इहा तो तू बाहर से आबि गेली रे, ऐ छौरी के चक्कर में रे तू एहने छै गे, हमरा बेटा के बर्बाद करै छै से इहो सरबत के नहीं है, मोन तो हम तक टाइट दू फोन के तोड़ टाइट दू हम एहने तेहन हम बुझै छी हमरे बेटा हाथ को पाथ आ से छौरी भाई बिगाड़ देलक हमरा बेटा के। कल परीक्षा है ना ओहि के बारे में पूछै। परीक्षा जाथी छै जाके अन्य बनने अथी बनने कलेक्टर बनने की करे या लफा गिर या कलेक्टर बनने के सपना देखेंगे तेहन में तोर my छौ और नहीं तो कोन छै के तू सन्नत देने छै माइये के ढाठी है। हमर my के बारे में कुछ नहीं बोला। कहाँ छ तोहर my घर पर आ तू अतबै के करै छी प्यार करै छी आ तेहन हमर बेटा या कुपात। बाप रे बाप एहन हम बुझै छलहुँ। चल आइ तू तोरा my के नहि हम कहियौ तऽ फेर कते तू देख लियै जाके कहि देबै कब तोरा। बाबू तू कखनी आयल हँ? कखनी आइयौ, तू की बतियाइ छलै सब हम सुनै छलियौ। सब बात सुनि लेलह? सुनबौ नहि रे सरवा बा। बाबू ओहि लड़की से हम प्यार करै छी। प्यार करै छी? आ बियाह हम ओकरे से करब। काटि देबौ ओकरा जे करबै। तें दुआरे बम्बई से हम जे काम छोड़ि के भागि गेलियै। काम छोड़ि के कमाइ मे कोइ बाबू काम छोड़ि के कर देतै पूरा सब घर पर के काम। गेदाय गेदाय एकटा दर दुनिया में भगवान बेटी देलक ह, ताहि दुआरे सोचै छी कि बेटी के बढ़िया जगता पढ़ा लिखा के इंजीनियर डॉक्टर बनाओ बेटी के, तब ने लोग सब कहते कि हाँ पढ़ैलक तऽ बम्मा वाली अपना बेटी के दोसरे नाहित हमर बेटा बेटी बनत लफुआ लफंगा। अरे हम अपन बेटी के कहै छी बेटी पढ़ लिख के अच्छा लोग बनिए कि चार गो लोग पूछे तऽ कहते हाँ बम्मा वाली के बेटी छै। बम्मा वाली छियै कहियो ना थाक ना हो जा कथी भेल ओहो उठाइ जाउ राइ से नी है है ई की बात है है की कर छियै है एको दिन हिनका बोले के तमीज नै छै। अहाँ के नै बाजै के तमीज कथी भेल हिनका कथी भेल छथिन अहाँ के बेटी में जब हमरा बेटा के बिगाड़ देलक हन हिनका बेटा के। हां हां कने हिनकर बेटा दूध पीवा बच्चा है जे हमर बेटी बिगाड़ देलकन कहै नै है कहै नै छै केहन बेटी में के खराब या से गे दैया के दैया हमर बेटी खराब हमर बेटी पढ़ाई लिखाई है दूसरा के बाल बच्चा नाइत नै लफुआ गी। हां हां केहन पढ़ाईया से संस्कार बतबैया अहो के अहाँ बेटियो के पढ़ाईया नै। बाप रे बाप हमरा बेटा बेटी गेलै अपन दोस्तीनी से भेंट करेला कल के मां के खाना बना के रखिए हम आबै छी अपना दोस्तीनी से भेंट करेला। हमरा बेटी के बारे में जे एक शब्द बोलथिन ना त हिनकर जुबान घिच लेबन राख लगा के फरन पर पकड़लू हन बेटी के हम अपना बेटा के फरन पर गाछी में गधिया गधिया ई क्यों झूना लाल बुढ़बा बोले है हमर बेटी के फरन पर घुस के घुस के हमरे पर फायर होई छी। हां बाहर निकल जल्दी बाहर निकल। गधा गधा बुढ़बा जानू कहि देलकै हमरा माई के सब बात। है की सुन रहल छी हम पहले जवाब दे हमरा। बच गई बची ना बची ना दे बची ना सच्चाई छै जल्दी हमरा खोल के का देखी ना मुंह अखन ते हम तोरा जिंदा आग लगा देबौ डाल देबौ घर में जल्दी नीचा उतर। बेटी जन्मा ले एगो संभरै नै छै बेटी आबे चुप कते चुप होई जे बोलतै से हाथ छोतै। हां पूछो। हां my सही कहै हम ढोरा से बहुत प्यार करै छियै। के दैया गे दैया गे हम नै सोचले छली कि हमर बेटा नाम गाम हसा गए गधो छी गए जन्म ले तखन तो मर जेते रा। हां ए हम जानती ना कि हमर बेटी हमरा साथ एते बड़का गद्दारी करत। आय हम तोरा सरिये में नून चटा के मार देतियो रा। हां तो मार दे हमरा मार दे मार देबो मार देबो तोरा। आज से देख ले कोई ऐसा घटिया काज नहीं कैला का हमरा खानदान में सब नाम रोशन कैला का तू हमर नाम बुरा देले कुकर्मी कहि के धोनी। एहन हमर बेटा नीक छले से बिगाड़ दन छौरी बिगाड़ देलक हन चुना लाल कक्का कोनो बेटा हमरा बेटा के काम धाम कहलिया ई हमरा अंगना से निकल जाओ नहीं त आइ हमर बीपी हाई छै त हाई हाई जात हम आइ हम एकरा चलन अहाँ सब बेसी हमरा हाई मुंह के झरका देबै कि न कतौ देखे लायक रहतै आ ना देखाबे लायक रहतै। देख लेबै जी से आ पाकी पाकी जाय के बेटा ठोक देबै जाओ गधो छी तोरा यहाँ दुआरे पढ़ाबै लिखाबै छियौ कि दू बाप माय के नाम बुरा। चल घर चल उठ जल्दी उठ ओइ त तोरा पाती पाती हम दाइ देबौ घर में चल तोरा छट्टी के दूध पकड़ा दे। बकरी के पत्ता तोड़ के आनि दै छी आ से नहीं खा रहल छै की भऽ गेलै से नहीं कही दोसर बकरी सबके देखै छी मोटा के से रहै छै एकरा की होइ छै से नहीं कही खाइत नहि रहैया। अहो कऽ लेलिया कऽ लेलिया कऽ लेलिया कथी कऽ लेलही। अहो कऽ लेलिया कऽ लेलिया कऽ लेलिया ई छौरी से लव मैरिज कऽ लेलिया ई छौरी से लव मैरिज कऽ लेलिया। सरवा कथी केलही तू लव मैरिज केलियन छौरी से लव मैरिज। अरे तोरी के लव मैरिज कऽ लेलही रे। हां ए बहिन के तोरा पीछे में के कते हम के शौक केने छलू। अरे अब नहीं है ता बाबू तोरा परेशानी अरे हम बनबै राजा ई बन गेलै रानी। सरवा नहीं तंदे तो पाची पाची दाइ लेबो रे। अब सबटा पैसा ही तोरा दूर भ गेला। चल तोरा जे गरम गरम जे पुतौ बना बना के देता आ तू ख्याल करीह। और भाई सरवा रोड पे ना चल देतै रे हमरा रे आ तू ने चल देतौ मुरी झुका के चल पड़तौ रे। ए दोसरा के तू भरोसे चलबा। हां दोसरा के कते दिन से तोरा कहै छलिया तू जोइ छला कि हम दुनू आदमी प्यार मोहब्बत करै छियै आइ त तोरा सबे सकाल बियाह हमरा क दे के चाही। तोरा ले कते हम सोचने छलियो बैंड बजा बजा के आ धूमधाम से शादी करिए हाय आ से तू को ललही सबटा पैसा तोर सॉलिड सॉलिड बच गेला। हां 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 पैसा बच छै तू त 25 टाका गिरा देने रे। आ केना बच गेल तोरा पता ह सुन लहक। अरे ना बाजाना बैंड बराती कुछो न गेलई हो। अरे ना बाजाना बैंड बराती कुछो न गेलई हो। लव मैरिज के लिया तोहर पैसा बच गेला हो। ओ लव मैरिज के लिए तोहर पैसा बच गेला हो। ओरे सरवा तोरा जते चलिए हम तब नहीं रे। नाम लोग कमाई छे, नाम गुरबाई नहीं छे रे। तू जते बुझै छी से रे। इहा तोरा जवान के ले तोरा रे बाबू। अब यहाँ कन्या के ल के हम उगबै आ यहाँ के ल के डूबबै। सरवा तू शादी कर ले तो घर में हमने तो पतबो से कह जत्ते सानी तत्ते तो आई बाबू। तो हम सब कता जेबै घर दुआर छोड़ तू कहां जो नहीं ओइसा हमरा कोनो मतलब नहीं तोरा से ना। यहाँ नहीं होता, हम वहां घर में रहबै। एला कुछ हो झूलालाल बाबू हिनकर बेटा हमरा बेटी के भगा के बियाह क के लियलन। हम कोर्ट कचहरी थाना सब उतरवा देबन आ हिनकर बेटा के हम जेल में धरेबन। रुक जातिन खाली अहाँ के बेटी भाई के हमरा बेटा के इज्जत लूट लेलौ। बजै छथिन कथि न बजै करे बोले के तमीज नहीं छन। अहाँ के ने बाजे के तमीज। अहाँ अपना बेटी के समझाओ से कह दै छी। तोरा एते गर्मी चढ़ल छलौ जे ई छोरा से बियाह क लेले। अपन उम्र देख के उम्र देखी आय धोछिया कही के। कभी हमने सोचले छलियो कि तू हमर नाक कान कटवा देबे। हम एक दिन कहलु ना हम ढोरवा से बहुत प्यार करै छी, हम ओकरे से बियाह करबै, तब तो किया ना हमरा बियाह क देली। तै दुआरे उड़हर गेली ना धोछी कही के। आय झूलालाल बाबू हम जाय छी आ थाना में केस अहू के नाम से करब, अहाँ के बेटा के नाम से करब। नहीं मां तू केस नहीं कर सकली हिनका से, पर हिनका से हम शादी कैले छी तो तू केस शादी कैले छे, शादी कैले छे। नाक कान बाप माई के कटवा देली। लोग हमरा चले नहीं दै है रास्ता पैरा। सब कहै है कि बामा वाली के बेटी उड़हर गेलै, बामा वाली के बेटी उड़हर गेलै। आय हमरा कोई नहीं गली में कहै है कि नीक लोग कोई नहीं, नीक लोग कहै है सब हमरा दूसै है, सब दूसै है। अइला कुछो अहाँ कऽ लियौ लेकिन हम जे अहाँ के बचिया के साथ नहीं छोड़ सकै छी। प्यार के लिए अहाँ त माय जी बोलू नहीं, बोलू नहीं अहाँ, अहाँ त चुप रहू। आय अही हमरा बेटी के जाल में फंसा के की खिला देली, की खिला देली। हमरा बेटी के अहाँ मत मार लेली त हमर बेटी अहाँ से बियाह क ले। आइ काल्हि त यहाँ विवाह करबे करथिन अपना बेटी के। आ हम कहै त हम कोन दिक्कत, हम कोन दिक्कत देबै एकरा। चल घर चल, घर चल, धोछी चल घर चल, घर चल भाई, चल घर चल, चल चल। माजी ई ओता नहीं देखी देखी हम अहाँ के छोड़े ला काली हमर बेटी हम के। दुनू आदमी फैसला क चुकल छियै, मरबै आ जीबै एके साथ। हां मां हां ई की बात छियै? नहीं जा सकलियै तू ले जाके हमरे की करबी? हम जिंदा रहिए नहीं सकले हिनका बगैर। और तू ले जेबी त हम जहर मार खा के मर जबो। जहर मार खा लेते गदा गदा दर दुनिया में एकटा बेटी है, अगर जहर मार खा के मर जाए तो हम केकरा लेके रहो, केकरा लेके रहो। हां बाबू आ तू कान खोल के सुन ला, हमरा प्यार मोहब्बत के बीच में हमरा दोनों आदमी के बीच में टांग अड़ावे कोशिश करबा। हां हमहु जहर मार खा। अरे तुरी के ई की बात छी रे बाप रे बाप। कहली झूनालाल बाबू अब की करबै, बाल बच्चा त गलती कइए लेलकै। अब ओकरा आगे अहाँ कुछ बोल नहीं सकली। अगर यदि कुछ बोलबै त अहू के बेटा जहर मार खा के मर जात आ हमरो बेटी जहर मार खा के मर जात त की करबै, की करबै, की करबै बाबा वाली की करबै अहे के हम पूछै छी। कहलो बाल बच्चा अब गलती क लेलक त की करबै। आय अब ऐसने आके हमहू अहाँ के उल्टा सीधा बजलो आ केस मुकदमा करे से की होतै। आय जब वो दोनों शादी करेला राजी छले, शादी कइए लेलकै तब हमरा कुछ कहला से अहाँ के किछ कहला से कुछ नहीं हो पैतै। अहे ने कहलियै हम केस कऽ देबै ई कऽ देबै। आय केस केला से बर्बादी होइ छै, आबादी नहीं होइ छै। सही बात, सही बात बात तऽ देलियै आ कऽ के देखबै तब पता अहाँ के चलि। लेकिन की करबै बाल बच्चा के आगू में तऽ माय बाप के झुके पड़ै है। लाख कोशिश कऽ लेतै माय बाप कि उ घर में नहीं शादी होतै, लेकिन बाल बच्चा चाह के कऽ लै है तऽ माय बाप के एहिमे कोनो कसूर नहीं होइ छै। कहलो हमरा माफ कऽ दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल और जे रिश्ता छै उ रिश्ता के अहाँ अपना लिअ। हम आइ से अहाँ के समधिनी छी, अहाँ आइ से हमर समझ छी। की करबै समये से छी, अब की करबै जाउ अहाँ। ठीक छै। बाप रे एहन देखलियै समय केहन छै। देखलियै दर्शक बंधु अखुनका युग में ककरो पर विश्वास नहीं, बेटी रहे कि बेटा रहे। जेहन बेटा हमर गलती केलकै, जेहन ओकर बेटी गलती केलकै, से सब अखुनका युग में हवा के नहीं चाही आ से भऽ रहल छै, से बहुत खराब बात यऽ।